हमर घर वाला आय सिमरिया लेलखुन हँ गंगा स्नान करबै ला, कते नीक लगै छै। सुनै छियै, हम तऽ खाली भगवान से इहे प्रार्थना करैत रहै छी कि हे भगवान, एहने घर वाला हमरा सातो जन्म में मिले, एहने घर वाला। एकटा बात आरो, हम तऽ चूड़ी लहठी बिंदी उंदी सब सामान ले बहुत खर्चा करबै अहाँ के आए। के दैया के दैया, ये देखियौ ना कते सुंदर दुकान सब छै यौ, देखियौ ना, देखियौ ना हे दुकान में कथी सब मिले है यौ? चूड़ी सब, सब सिंगार सब। तोरा जे सामान लै के हो तू लऽ ले, आइ तोहर आखिरी दिन छौ, आखिरी दिन। इहे गंगा स्नान कराबे के बहाने तोरा गंगा जी में लऽ जेबौ, मूड़ी गतोरि के सीधे मारि देबौ, आ तब दोसर बियाह हम करबे। बझिनिया के 5 साल भऽ गेल, अखन तक तू धिया पुता के नहि जन्म देले, आइए तऽ तोरा हम खत्म कऽ देबै। चोरी तोरी स्नान कऽ के लेबै कखन ललू? अरे बाद में स्नान कऽ के आब तब सिंगार पेटार के सामान सब लऽ ले। सही बात। दुकान तऽ हइए ने, दुकान कोनो भाग थोड़ी जेतै। गंगा जी में डुबकी लगा के पहले नहा लै छी, तकर बाद हम ई सारा सामान लेबै। किया चलू, लेकिन बड़ नीक नीक सामान मिलै छै यौ। ई जे लऽ लैतियै गेट पर में टांगै ले, कते नीक लगतै, नजर गुजर नहि लगतै घर दुआर में। स्नान कऽ के तकर बाद लेब। हाँ माय के खिलौना सब सेहो छै या। आय आय जे अपना सबके बाल बच्चा रहते ते खिलौना खरीदतिए ना। केकरा कहै छी हमरा? खैर कोई बात नहीं, आइ एलिए है ना गंगा जी में डुबकी लगेबा, गंगा मैया से हम सारा बात कहबे और देखबे गंगा मैया ना हमर पुकार ना जरूर सुनथिन। बताइए, दुनिया के हर खुशी हमरा पास या, बशर्ते एगो संतान बेतरे हमर संसार अधूरा या। गंगा जी में स्नान करे लिए हन, सुनै छियै कि जे भी गंगा जी में स्नान करे छै और जे भी मनोकामना मांगे छै ना तऽ जरूर पूरा होइ छै। गंगा मैया सबके पुकार सुनै छथिन। यहाँ विश्वास लऽ कऽ तऽ एलियै हन मन में कि गंगा मैया हमरो पुकार सुनथिन और हमरो सोना गोद भरि देथिन, तब हमहूँ माँ कहेबै, हमरो बाजिन के कलंक देह पर से हटि जेतै, तब कोई नहीं हमरा बाजिन कहतै, कोई नहीं। चलू चलू चलू, जादे नहीं बोलबो। लेकिन कते सुंदर लगे छै ना गंगा घाट में। हम तो पहली बार एलियै हा, हमरा नहीं छल देखल ई सब चीज, तें तो आइ घुमा रहल छी। हाँ जते मन करे है दिल खोल के घूम लिया, पूरा नजारा देख लियो सिमरिया घाट के। गए में गए, बड़ सुंदर लगे है या, बड़ सुंदर लगे है। हमरा तो बड़ मन करे है कि हम आते रह जा, अगर पता रहते तो हम 5 बेर आयल रहतिए। यौ जजमान, यौ कोन गांव से एलियै हन? अरे कोनो गांव से एलियै अहाँ के मतलब? जय जय। हटू, हम चंदन उंदन नहीं कराबै छी। किया यौ जजमान, किया नहीं करबै चंदन? हमरा अरे चंदन कराबे के। अरे बाजू ना कोन गांव से अपने? अरे कत्तो से लिया के मतलब? ओना तो हमर माथा खराब है, माथा खराब नहीं करू। चलो बाजू पड़ता है के लेके जाओ तो से। चलो नहीं छी यहां यो। ए ना क्या करे? बड़ा घट्ठर आदमी छी यहां। अते बेइज्जती क्या करे? ना हमरा मुड़ी पकड़ के क्या ठेल देलु यो? त की करू अहाँ करती उतारू? अयो हम आम आदमी छी, अहाँ जे हमरा मुड़ी पकड़ के ठेल देलौ त की करू? अरे हम भेलौ पंडा एतऽ के, सिमरिया घाट के पंडा भेलौ। त पंडा भेली त हम तोरा मुड़न कराबे नहीं एली हन या सतबत कराबे नहीं एली हन। चुप रहू ना। यहाँ के नहीं सतबत कराबे ला एलू, नहीं मुड़न कराबे ला एलू तो कोई बात नहीं। अरे कम से कम गंगा स्नान करबै त संकल्प करबै ने यौ। पंडा जी हमर घर वाला जे गलती केलखिन हुनका तरफ से हम माफी मांगे छी, एकर गलती माफ कर दियो। बस अहाँ के घर वाला तीर्थ यात्रा करे ले आयल, आ त पाप कर रहल या, पंडा के ना मुड़ी पकड़ के ठेल दै। पाप करे छै कि पुण्य करे रहलियन हमरा सब कुछ पता है, बुझलियै ने? अहाँ जादे हमरा सीख नहि दिया। चल पट बहस करे छी। जाओ पहला है ना बेइज्जती। यौ ये पहला और कहै छी अहाँ फेर कहै छी ने हमर पीछा नहि करू, हम कतौ से ले अहाँ के मतलब? अरे बात ई छै कि हमर जजमान रहबै त हम संकल्प करा देब। हम चौरापट्टी नहीं, चौरापट्टी। हां चौरापट्टी से एलियै। तहन त हमरे जजमान भेलौ। अच्छा हमरे जजमान भेलौ त अहाँ के कि हमर भेल जजमान यौ। हाय हम दुनू गोटे बाजि नहि सकै छी। अरे चौरापट्टी हम हमर बाप दादा नहि जोतै छलै, हमर पुरता खेत जोतै छलै यौ। हाय लबर लबर नहि लबर लबर अहाँ दुनू डिसाइड की बुझै छी? हाय अहाँ अथी करब हमरा लग, कथी करब? हमरा जजमान के पकड़। अरे आउ ना, आउ आउ आतै आउ। अरे यहाँ सब हटू ना, केना दिमाग खराब करै छी? संकल्प करा दै छी, आउ हमरा नहि संकल्प करे के हटू। आउ ना यौ, यौ सरकार आउ ना, आउ आउ। अरे एनी आउ, ई घाट पर नहीं जाय के है, हटू। कोई ले आउ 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 हमरा छोड़, हम आई घाट पर। अरे छोड़ ना हमर पीछा। आई झूना लाल पर। आई अपना आ चिदा, एक घाट पर बाजि सकै छी अहाँ। बुझै है दुनू पंडा जे है बनल काम हमर जे खराब क दे, खराब क दे दुनू पंडा मिलके। ए चुनलाल खचराई ने कोन बात? हां खचरा त तू कर रहल छ। की हम हमरा नंग बतिया बात हूं। हमर जजमान छै आ तू का जगह हमर हमर जजमान छै यौ। हां तू बेसी बुझै छ, तू बेसी बुझै छ। हमर बाप दादा तक पूर्वज हमर मतलब परदादे सब करै छलै। हां बेसी बात बात खोला रखै दबा। दोनो दुनू में झगड़ा फंस अरे गेलै। कहै छी रे एकरा सब के चक्कर में नहीं रहला। स्नान करे रहली त चलू स्नान करे, दुनू पंडा के लड़े दियो। झगड़ा होय लगलै हिनका दुनू में। की बुझै छी तू रे? झगड़ा देखने होय लगलै। के बुझै छी? जजमान जा रहै जा यो जजमान, जजमान यो यो। रुको रुको रुको। अरे फेर कहै छी जा जा रगड़ दबा, तोरो रगड़ रगड़ दबा। हमरा जजमान नंगे लगा। अरे सोचे मार दे। अरे छोड़ू ना, अहाँ सब हमर जजमान में आ ई कैला ले हमर जजमान। देखियो जाओ। अरे कतौ तो स्नान करो। पूरा छोड़ दे। सिया काट दे। हाय हाय की करै छी? के बुझै के बुझै जा? ओ जे मार दिया, मार दिया तो छोड़ा ला। रगड़ दबा या तू के बुझै जजमान का तू बाबा। आई छोड़ दिया। ये बुझा मार दिया तू लो जा एक फाइट में फंस ना आई एकरा पिछला में लो जाके आ सोचा छोड़ दे रे साहब, छोड़ दे रे। नहीं नहीं दही साला अपने खाया नहीं हमरा खा जाए। छोड़ दे रे, छोड़ दे रे। बीच में खिचड़ी क दैया। छोड़ दे रे। नहीं नहीं के बुझे ए ए ए my के my, Ganga ji में जल देखियो कते नीक छै यौ। हां जय हो गंगा मैया, जय हो, जय हो गंगा मैया। कपड़ा तो रख दियो कि my के कते सुंदर लागे छै यौ। मन त तोरा आई खूब लगतो, कियाकि आई हम तोरा गंगा जी में डुबा के आ सीधे मार देबो, तब हम दोसर बियाह करबे। नहा ले, नहा ले तो खूब। आओ ना कथी करे छी त खरबा त। बताइए यहाँ के ये दुनिया के सबसे खुशनसीब औरत हम छी जे अपना पति के साथे आई गंगा जी में डुबकी लगावेली। हमर मन बड़ खुश या। भगवान करे एहने पति हर औरत के मिले जे कि ओकर हर ख्वाहिश पूरा करे। हमर तो हर ख्वाहिश पूरा है, हर ख्वाहिश। आओ ना डुबकी लगाओ ना। दोनों पति पत्नी साथे। हाँ अहाँ के आखिरी इच्छा हम पूरा कर दै छी की। हाँ हमर मर साली कोई देखे त नहीं। देख झुनालाल फैसला भ गेल है ना। हां फैसला तो आज के बाद कोनो लड़ाई झगड़ा नहीं करबी अपना दुनू गोटा में। नहीं लड़ाई झगड़ा हम किया करबी। फैसला में की सब कहलकै पंच साहब की कहलकै कि कोनो जजमान कुछ भी देतै तै में आधा आधा के बाटीदार है। हां सही कहलकै। जना कि पाइए कोई पाई कोई जजमान दै है तो ओइ पैसा में से आधा आधी दुनू गोटा के सही कहने छै। चाहे हमरा देतै त हम तोरा आधा आधी देबौ आ तोरा कोनो जजमान कुछो देतौ त हमरा आधी सही हम देबौ आधा। हां चल अब खार this देखै छियै कोनो जजमान टकरेतै त ओकरे टिक्का चंदन करबै, संकल्प करेबै आ पैसा जे देतै दुनू गोटा आधा आधा ल लेबै। ठीक सही सही कहै छी। त सारू हां सारू कोनो तरह के गलती भेल हेतै हमरा से त माफ क देब अहाँ। की हम त माफे क दे, हमरो गलती सारू है त हमरो माफ क दे। त गलामी गलामी सारू तनी देखियो कपारो छिला गेलै। कपार से त लागल या कनी चोट, हमरो त अहाँ कपार में चोट लगा देलु देखै छियै। ओहो के बचि गेल कनी कनी ले सारू अपना में फंसा लेल। डारो में झोंक तेहन जोर से बजरा अहाँ मारलौ से झोंक पड़ि गेल। सहिए में कहै छियौ हमरो डार में झोंक पड़ि गेलै। देखियौ त ए देखियौ। अच्छा रुक जा, रुक जाओ ने क्या दुनू गोरा एक बेर रगड़ लिया। हां तोरा त आराम भ जेतै। हां भेल आराम। हां हां सारू भऽ गेलै। चलू अब घाट दिस चलू, कोना जजमान टकरेतै धराक से एकदम संकल्प करा देते चंदन। यौ सारू, यौ सारू, यौ ई कोन महिला है जे घाट पर एना पड़ल है यौ? चिन्हते नहि छियै यौ। बुझियौ यौ, आखिर के है एना? के छी आ एना किया घाट पर पड़ल छी अहाँ? आँय, के छी? अरे गंगा स्नान के लो तऽ अहाँ अपना घर जैतहुँ, आ एना किया पड़ि रहलहुँ? ये के छी? रौबा, ई तऽ बेहोश पड़ल है यौ। सहिए में कहै छै साबु यौ। आ उ तऽ उहे महिला छै जे जजमान के साथे अपना सबके झगड़ा भऽ गेल छै। हाँ हाँ, सहिए कहै। बुझियौ यौ, आखिर एकर की भऽ गेलै यौ? साहू लागी पानि तऽ नहि तऽ पी लेलकै यौ। सही बात कहलिए, सही बात कहलिए। सबसे पहिले एकरा घीच के कनि तो ऊपर करू, ऊपर करू, पैसा से पकड़ू यौ साहब। आई से बा, आखिर बेचारे के की भऽ गेलै यौ? आइ कम से कम कनि ऊपरो में करू। बस बस, रुक जा रुक जा, पानि निकाल। साहू आइ साँस तऽ चलि रहल छै, लग्गा जिंदा छै यौ। उएह ने, अब कंठ के पानि तानि घोटा गेल हेतै। रुक जा, पानि निकाल गया। निकललै साहू यौ, पानि निकलैया, पानि निकलैया। जय हो गंगा, जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया, जय हो। बेचारी के होश आबि रहल छै, आबि रहल छै। हे गंगा मैया, अहाँके महिमा अपरम्पार यऽ, एहि बेचारी के ठीक कऽ दियौ। जय हो गंगा, जय हो गंगा मैया, जय हो गंगा, जय हो गंगा मैया। नाम नाम सारू, होश आबि गेलै, होश आबि गेलै। जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया। प्रेम से बोलो गंगा मैया की दूर जाउ, अहाँ जे छै एक नंबर के भुलक्कर छी। आइयो अहाँके हम कहली छल कि हम जले नहाय सोनाय छी, अहाँ जल भरि लेब गंगा जी के, आ से तऽ अहाँ भरलियै ने। भूल गेलियै भौजी, धरफड़ में भूल गेलियै। तै चलते हम नहा के पहिले निकलि गेलियै। पान प्रसाद सब हम खरीद लेलियै घर के लिए, चढ़ाबो सब चीज पूजा पाठ कऽ लेलियै, आ से अहाँ जल नहि लेलियै। आब दोबारा जे छै हमरा गंगा जी के जल लै लए जा रहल। की भऽ गेलै? कोनो भी चल थोड़े गेलियै? हाँ, गंगे कात में। जैसे तुम बोली वैसे ही मैंने किया। हाँ, गंगा जी में डुबाकर मैं मार दिया अपनी पत्नी को, और हमारा और तुम्हारा रिश्ता क्लियर हो गया हमेशा हमेशा के लिए। हाँ हाँ, अरे हाँ, दोनों गोटा बहुत जल्द शादी कर लेंगे। हाँ हाँ, घबराओ नहीं, घबराओ नहीं, हमारे ट्रेन पकड़ के। ये भौजी ठीक है, ठीक है, ये मंगला, ये मैं आ रहा हूँ, रखो। हाँ यो ठीक है। रे मंगला, बोझाक बोझाक मंगला बउआ कहता अहाँ जे एलियै सिमरिया तऽ हमरा सबके कहती ना साथे सब गोरा चलि अयती। सब सब अथी के ट्रेन पकड़ के तू चलि एला का सुनलियो कनियो एलो हन का आइ सिमरिया घाट कतऽ या कनिया? अरे तोरी बहिनी, एकरा सबके अगर कहबे कनिया के बारे में कोनो बात तऽ यार खुद बीज करे पड़त, तै दुआरे एकरा सबके बात छुपा के रखै छी, छुपा के रखै। की भेलौ? अकेले छ कनिया कतऽ हौ? हां यो बौआ। भैया की कहिया, बहुत दुख भरी घटना। दुख भरी घटना? हाँ। ये भौजी की कह रहल है? यो बौआ, यो की भेल यो दुख भरी घटना? ई की बाजि रहलियै ना? एहन कोन बात भ गेलौ? दोनों प्राणी ट्रेन से आबै छलियै। हाँ, सिमरिया घाट स्नान करे ले, बुझलो हमर कनिया गेट पर खड़ा छलै। हाँ, अचानक ओकरा नींद चलि एलै आ से ओ गिर गेलै आ ट्रेन में कटि गेलै। बाप रे बाप। बुझियौ यो बौआ, ई तऽ बहुत बड़ा अनर्थ भऽ गेलै एकरा साथ। कहू तऽ हे गंगा मैया। भैया तू ही केना रहबे हम ओकरा बिना, केना रहबे? ओकरे लाश के लऽ के अंतिम संस्कार के लिए आब जा रहल छियै गो। बहुत बड़ा हादसा तोरा साथ भेलो। दाई के दाई, कहू तऽ कते सुंदर बेचारी छलै इनकर कनिया, बोली में ओते मिठास छलै, दीदी दीदी, आ जतऽ मिलै छलै ततऽ जे छै बेचारी कते नीक से बतियाइ छलै, आ तेकरा साथ केहन हादसा भेलै। हे गंगा मैया। की करबै भौजी, होनी के के टाइम सकैए, ए होली छलै तै दुआरे हो गेलै। लेकिन तोरा सम्हरि के गाड़ी घोड़ा में चढ़बाक चाही आ कनिया के ख्याल करबाक चाही। आइ हाँ यो बौआ, गाड़ी घोड़ा में लोग आबी तऽ सम्हल के रही, मुंह पर नहीं ठार रही। आ कहू तऽ कते बड़का हादसा हो गेल। अब घरे जेबी ना? हाँ, घर जेबै। तऽ ठीक है। यो बौआ ठीक कहै छियै, कनि अकेले केना रहथिन बौआ? एहन सन बात भऽ गेलै तऽ चलू हमरा सबके साथे। नहीं नहीं, अहाँ के गंगा साथ जल भरि लेबै, चट्टे जे छै सब गोरा गाड़ी पकड़ि के हाँ, हाँ। चलि जायब। नहीं नहीं, अहाँ के साथ नहीं जेबै, अहाँ सब जाउ गंगा जल भरि के आउ, हम तब तक एते बैसै छी। केना अकेले एहि दुखित में कहै छै आदमी के दुखित में नहीं, अगर साथ देते इंसान तऽ की? आँय चलू ना हमरा की सबके करबै? साथे चलिहे, हम दू आदमी गंगा जल भरि के अबै छियौ, तकर बाद संगे संगे चलब घर। अच्छा ठीक छै, अहाँ नहि जायब तऽ हम सब आबै छी दुनू देवर भौजाई, जल भरि कऽ अहाँ बैसू, साथे चलू चलू। हाँ, जाउ। अबै छियौ, अतै रहिहे तू। कते दुख के बात छै यो बौआ, कते सुंदर ओकर कनिया। अरे तोरी बहिनी, एकरा जे पता चलते बात तब तक हमरा की से ने की कऽ देत। हे भगवान, अहाँ के साथ में एते बड़का घटना, अहाँ के तऽ कहानी सुन के हमर दिल दहल गेल, दिल दहल गेल। एक पत्नी अपन माता पिता, अपन नैहर, भाई बाप सब के त्याग के एक पति के भरोसे आवे छै सासु, आ वो पति एहन कसाई निकल जेतै कि सिमरिया घाट लऽ के एतै गंगा स्नान के बहाने, आ ओतऽ आबि के मारि देतै। ओहन आदमी के तऽ फांसी के सजा मिलबाक चाही, फांसी के सजा। बुझत खैर अहाँ चिंता नहीं करो, अरे हम सब छी ना। अरे जे पति अहाँ के साथे एते बड़का अन्याय केलक हन ओकरो नहीं हम सब जेल के यांटा जाके पिसेलहुँ तो फिर हमरो नाम चूल्हा नाल नहीं। हयो बउआ, गंगा जल एना नहीं भरे छै, मांग के गंगा जी से जल लिअ, गंगा जी से मांग के जल ले छै। हाँ भौजी, हम मांगे के जल लेबै। हाँ, चल बुझियौ हमरा बुढ़बक समझै छी का। जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया, जय हो गंगा मैया। सुंदर लागल छथिन गंगा मैया, हर हमरा तरफ गोसाई बढ़िया। निपले जल दिया, कते निर्मल जल होइ छै। हमरा घर के लेल जल दिया गंगा मैया, घर के लेल जल दिया। जय हो गंगा मैया। गिदाय गिदाय, जय ई हो तऽ गंगा मंगला बउआ के कनिया है। जय हो गंगा मैया। आ मंगला बउआ कहलकै कि हमर कनिया ट्रेन में गिर के कटि गेल, मरि गेल। गंगा मैया, जय हो गंगा मैया। यो बउआ, की भेल भौजी? यो मंगला बउआ के कनिया छै ई। मंगला बउआ के? हाँ, आ मंगला की कहलकै अपना सबके कि हमर कनिया ट्रेन अरे पर से बा, गिर गेलै। सहिए कहै छियै भौजी। आइ हिनका घर वाला तऽ कहलकै जे कनिया ट्रेन पर से मरि गेलै। आइए कनिया, कनिया अहाँ के बारे में तऽ अहाँ के दुल्हा हमरा सबके बस के छौड़े कहलक कि हमर कनिया जे छै ट्रेन में आबैत रहे, मुंह पर खड़ा रहे जे हमर कनिया जे छै गिर गेलै और एहन एहन हादसा भऽ गेलै, हमर कनिया आबै दुनिया में नहि छै, हमर कनिया मरि गेल। हाँ हाँ, लेकिन अखने हम सब बतिया के एलहुँ हन। अहाँ के तऽ कते बढ़िया सही सलामत देख रहली हन। सही बात कहै हूँ, ओकरा खातिर तऽ हम मरे गेलियै, मरे गेलियै ओकरा खातिर। कनिया अरे अहाँ लेकिन की ई सब बात बाजि भेलै केना? यौ जजमान केना भेलै हम बतबै छी सबटा बात। की बताबू हिनकर पति के बारे में। अरे तेहन कसाई हिनकर पति छै। हाँ। बुझियौ घर से लऽ के एलै, कहलकै चलू सिमरिया घाट गंगा स्नान करे ले। हाँ हाँ। आ एतऽ लेने एलै आ गंगा स्नान करे के बहाने गंगा मैया में पैसलखू आ ओतऽ जाके मुड़ी गोति के कहाँ ना डुबा देने छै। भगवान बाप कहू तऽ आ बुझियौ तऽ इंसान भेलियै। अरे गंगा जी में उ तऽ शुक्र मनैयौ कि बेचारी दलहा के कथियाल छलै। हम उम्हर से आबै छलियै, घाट पर घूमै छलियै, जजमान आर सबके खोजै छलियै, तखन तऽ भेट गेलखुन। आ हम किया तऽ ओहिसँ पहिले हमरा एकरा मिलनो भेल छलै जजमानिये के बात से। के की यौ साहब? सहिए में साहब कहै छी। ई तब मंगला जाके के बारे में हम चिन्हलियै। सब सोचे नहीं छलियै कि एते नीच घटना बुझियौ पानि तऽ पी के एकदम डिम भेल छलै। पानि निकाललहुँ, डॉक्टर के बजेलहुँ, दवाई बीरो करबेलहुँ, तकर बाद ई बेचारी सबटा बात पंडीजी, बतेलहुँ। एहिके लिए जे छै बहुत बहुत धन्यवाद अहाँके करै छी कि अहाँ जे छै एहि देवी समान के एहि गंगा मैया में जे छै अहाँ सब सही सलामत सबसे सुरक्षित बड़का तऽ कसाई एकर पति छै। सही बात कहि जे बेचारी के अनलकै तीर्थ यात्रा के लेल आ एतऽ आबि के डुबा के मारि देलकै। केहन छलै? एना करे के चाही। मंगला के आइ तक नहि बुझलियै। ओहि छै गंगा मैया में जे छै पापी अपन पाप धोइला आबै छै, लेकिन ई मंगला तऽ गंगा जी में आके जे छै पाप केलकै, उ कतौ के रहतै? अरे ओकरा भगवान जे छै कतौ नरको में ओकरा वास नहि हेतै। कतौ वास नहि होतै। अरे केना हेतै? एहन एहन पापी के केना नरक में वास हेतै? हम तऽ कहै छी अगर अहाँ सब जानै छियै हिनका तऽ लऽ जइयौ हिनका घर पर। अरे पंडीजी, आ ओहि जे एकर पति ये ओकरा एहन सबक सिखैयौ, एहन सबक सिखैयौ। अरे से अखने आइ काल्हि के सिखेबै बाद ने। एहन तक अखनी उ कतौ नहि गेल हन, उ मेले में है। आ हमरा मेला में मिलल हेतै। छल ना आबै। हाँ हाँ हाँ। लेकिन फिर भी ओकरा पास जाके हम करबै की? अरे उ दुकान में बैसल चलू ना, अरे अहाँके भेट करबै करबै की? छी ना। एहन जे काज किया केलकै? जे गलती केलकै हन ओकर जे छै पश्चाताप ओकरा करे पड़तै। हम सब जे छै सब मिल के जाइ छै ओकरा तत बेइज्जत करबै, तत बेइज्जत चलू हम सब करबै। समाज के लोग छियै। अरे बेइज्जत की, जाके थाना में रिपोर्ट लिखा दियौ आ ओकरा जेल में ढुकाओ। सही बात कहलियै। ओहन ओहन पापी के बाहर में रह के कोनो फायदा नहीं। जब तक हवालात में रहते नहीं बंद तब तक ओकरा गुंजाइश नहीं छी। सही बात चलू कहैया ना। कनिया, चलू। चलू अहाँ सब। अगर जे छै हमर सबके गांव समाज के बात नहीं मानतै तहन जे छै कोर्ट कचहरी थाना तक ओकरा नहीं पहुंचवा देली हाँ, हाँ। तो हमहूँ सब एहि बेचारी के न्याय दिलावे के है। अहाँ के हम नहीं दिलायब। अरे कहू तो केहन केहन ई मंगला छै, कहू तो बुझियौ केहन तऽ, ई पापी केहन भऽ चंडाल भऽ गेलै। गेलै ई। आइयो ई देवी समान जे पत्नी के अपन जे छै बुझियौ तऽ आइ गंगा स्नान के बहाने आनि कऽ एहि तरह के बुझियौ तऽ छी केहन छै। केना भऽ सकतै? आइयो मुँह कान से लागै छै कि ओहन छै ई, आँय? आ कहू तऽ एहि से कहै छै भोलापन के पीछे जे छै आदमी के कायरपन छिपल रहै छै, कायरपन, बुझलियै? लेकिन कनिया कहाँ है? अहाँ खाली चिंता हमरा नहि करू। देखाउ बा। आगे दोकान बैसल अरे है। आगे हम हमरा देखाउ खाली। आ तकर बाद हम ओकरा बतबै छी। ई एहि तरह के बात करत। हाँ जानू, या बैसल। कैसी हो? या, हाँ हाँ हाँ। अच्छी हो ना? हाँ हाँ। अरे घबराओ नहीं, बहुत जल्द हम दोनों शादी करने वाले अरे हैं। तुरी के एक बार शादी तू देख के दी। जा जा जा। संहार ले पार। ये हमारे किया भाई? जाउ तऽ भौजी, होइ जाइ तऽ। जा जा जा। पहिला पत्नी के गंगा स्नान करबै के बहाने एहन कमीना नहीं आँय? आ तू ओकरा पत्नी के तू गंगा जी में मारे तू बार मार कमाइ दे। छली का। आ तू तू बार दोसरा कमाइ छली का। दोसरा बियाह कर। पंडित जी यहाँ हमरा पर हाथ नहीं उठा अरे सकते। बाबा, कथी यौ पंडित जी अहाँ छोड़ि दियौ। आयौ कहू तऽ केहन बेशर्मी वाला काम केलियन, गंगा जी के बहाने अपन ई देवी समान पत्नी के आनि कऽ अहाँ गंगा जी में जे छै एकरा डुबा कऽ अहाँ मारि देलियै। कहलियै कि जे ट्रेन में गिर गेलै। आँय? आयौ, आय, तऽ कते की करती? छलबाज छी की यौ। करती? आँय? गांव भर के लोग सब हमरा ताना पर ताना मार रही है। चली जाइ छी तनी सब बाजीबा बाजीबा कहैत रहैया, निपुत्रा निपुत्रा कहैत रहैया। ओ। एते दिन बियाह के भऽ गेलै, एकोटा धिया पुता के जन्म देलकै। अच्छा तऽ ई बात के कारण जे छै अहाँ आबि के एकरा डुबा के मारि देलियै ताकि अहाँ के दुनिया से ई बिल्कुल एकदम साफ भऽ जाय। हाँ, हम दोसर बियाह कऽ लिया, उ धिया पुता के जन्म देते। ये कलंक हटा देबै तोरा। तऽ ई सब तऽ भगवान के हाथ अगर में जे है ना। नहीं, अगर भगवान के मर्जी रहते ओकरो नहीं है तो धिया पुता तब की करबी? तब की करबी? ओकरो मारि देबी। तब तेसर बियाह करबै। फाट जिंदगी भर तू बियाह करत रहबी। बता इंसान छै आ तू। जिंदगी भर अपना पत्नी के मारते अरे रहबी। अपना हाथ में छै जे बच्चा गैर के रख लेतै। अरे ओ विधाता ऊपर वाला जे लिखे छै तऽ कोन अगर भऽ सकै छै बेचारी के। अहाँ की भगवान छियै जे बुझलियै कि ओकरा नहीं हेतै? वो नहीं तो भगवान पर भरोसा करे के चाही। आँय, गंगा मैया के चरण में आयल छै, ओकरा से आशीर्वाद ले। आँय, आइयो ताकि तोरो कन्या के धिया पुता हेतौ। आ तू एना जे मारे ले एते जल्दी मारि हताश देली नहि कन्या होइके के। चाही। आँय? यौ ई गंगा मैया एहन छथिन जे केहन केहन सोना गोद के जे छै भरि देलखिन। भरे नहि अहाँ तऽ। जे छलै गंगा मैया में आयल छलियै, जरूर गंगा मैया पुकार सुनथिन आ किया नहि सुनथिन। आ ताहि के कारण जे छै अपना स्वार्थ के लिए जे छै अहाँ एहि देवी समान केकरा समझाबै छथिन? अरे हेवान इंसान के साथ हमरा रहै के नहीं है, नहीं रहै के, नहीं रहै के, कतौ जाके मरे किया नहीं जाब, लेकिन एकरा साथ नहीं रहब हम, नहीं रहब। अरे जाउ ना, कन्या, जाउ ना। की कहै छी अब हमरा, की कहै छी अहाँ? अरे कोन मुँह से हमरा से बात करब, शरम नहीं आयत कनको? कते खुश छली हम कि हमर घर वाला हमरा कते मानैया। दुनिया के सबसे खुश नसीब औरत छी हम, जे कि देवता समान पति हमरा मिलल। लेकिन आइ जाकर जानलहुँ हन कि दुनिया के सबसे बदनसीब औरत छी, जे कि पति जीते जी हमरा मारि देलक ओहो एगो संतान के खातिर। अरे नहीं होय बाल बच्चा तै में हमर कोन गलती? आँय, कोन गलती हमर? गलती भऽ गेलै हमरा से, गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया, माफ कऽ दिया, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। कहै छै पाप करे हम वाला लक्ष्मी से जैसन पत्नी के बड़ा नहि ओ पहचानि इंसान होइ पेलियै। छै जे पाप के मिटा दै छै। और वो पाप केलकै, लेकिन अहाँ तऽ साक्षात देवी के रूप छी माँ, की करबै? अरे ओकरा अपने आप के गलती पर पछताव भऽ रहल है। बौआ, माफ कऽ दिअ। आइ दिन से गंगा माँ में कसम खाओ गंगा जी में आकर कि एहन गलती दोबारा नहीं करू। एहन अब गलती नहीं गंगा जी करब, से माफ कऽ प्रार्थना करू कि अहाँ के सोना गोद भरि जाए आ जरूर भरथिन गंगा मैया। हो कन्या, माफ कऽ दियौ, की करबै? हम जानै छी कि अहाँ के साथ हम बहुत बड़ा गलती कऽ देली, माफी के लायक तऽ हम नहीं छी, लेकिन हमरा माफ कऽ दिअ। आइ दिन के बाद अहाँ के साथ कोनो एहन करब नहीं करब जैसे अहाँ के दिल के ठेस पहुँचते। हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ। ताली। और अहाँ सब की मुँह तकै छी? आँय, की टुकुर टुकुर देखै छी? अरे अखनो अपना गांव समाज में देखबै जकरा धिया पुता नहीं हेतै से देखबै हदिया जायत, घबरा जायत, आ घबरेला के बाद एहन कदम उठा लेत। आँय, अपना पत्नीये के जाके मारि देत। लेकिन एना नहीं करे के चाही। अरे कहै नहीं छै ईश्वर के घर में देर छै अंधेर नहीं छै। अरे भगवान पर भरोसा रखबै सब ठीक भऽ जायत।